दूटा आइटम बाकी है। मिठाई। हाँ। रसगुल्ला लालो। बाबा में दियो ना, हे बाबा खाइयो ना। एहिमे सुनऽ ने, मुखियो के सब पर ने छै। हमरा भोज करता राजा प्रिंस चलैत है। कम से कम घीचल जाए ना। हाँ भाई, ई छी गाम के भोज। हम रसगुल्ला बना बनावे खाने। हाँ, रसगुल्ला बनवा। फेर पुनः हमरा लग में छै भोज, देखबियो लोग के। ऐसा नीक भोज कतऽ भेटतै से कहियो कमेंट ई करै भोज लए। रुपयो खर्चा कऽ के नहि भेटै छै। ई अपन मिथिला से बाहर कतौ नहि भेट सकै, कतबो पाइ खर्च कऽ लिअ। के भाईजी, बुझलियै, स्टॉक में मिठाई लालमोहन उठि रहल अछि। देखियौ, एक पाँच सर मैनेजमेंट देख रहल छथिन। एतऽ नुनू भैया के देखियौन, इहो मैनेजमेंट में छथिन लागल, बुझलियै। आ काका सब, भैया चाचा सेहो छथि एतऽ। आ तऽ हैया रमेश जी सेहो छथि। मेन इएह इएह ठिकेदार छै। हलवाई के। बुझलियै, हलवाई के ठिका हिनके छनि। सबसँ महत्वपूर्ण रूम छी ई अहाँके। इएह मे सबटा खजाना अहाँके राखल गेल अछि। खजाना देखबै छी अहाँ सबके। ए खजाना देखो, पंकज भाई खजाना लऽ कऽ निकलला है। ए रजनीश भाईजी सेहो अथी लऽ कऽ निकलला है, लऽ कऽ जय जय के दर्शन छियै। जय हो, जय हो, जय हो, जय हो। नुनू भैया अहाँके देखै छियै, ई सबसँ बेसी व्यस्त छथि। उम्हरो उठबै छलथि हेँ, एतौ उठबै छथि आ सौंसे लगभगमे जे छै से इएह काज होइ छै। आब रसगुल्ला उम्हरो चलि गेलैए, तऽ उम्हरका अहाँके माहौल देखबै लए जा रहल छी। रसगुल्ला चलै, एकटा रुझान भेलैए, लगभग एक रुझान रसगुल्लाके। ताहिके बाद हमरो सबके गाँवमे बहुत लोक खाइ छै। देखबै छियै, इम्हरो सब आदमी, आधा आदमी सब वेटिंग पर छथि। तू मुँह उठेबक ने हो। देखियौ, एकरा मेहमानी कऽ देलकै, नहि लेबऽ लेलकै। हे, आओर दियौ ने यौ काका, एकरा दियौ ने, एकरा एकरा दियौ। हाँ, दियौ एकरा। ले यौ सर। नाटक नहि करू। दियौ ने। हाँ। बाकी माहौल भाइयो सब लागल छथि एकदम से। देखियै जे ओस तेना खसै छै जेना लगै छै बारिश भऽ रहल छै, लेकिन बारिश नहि भऽ रहल छै, ओस खसि रहल छै। एतौ छथि, हैया काका सब ठाढ़ छथि, हैया मुखिया जी सेहो ठाढ़ छथि, काका सेहो ठाढ़ छथि। सब गोटा देख रहल छथिन गाँव के भोज के। बाबा के नहि देलियनि यौ, बाबा के पात खाली छै। हैया सर एलखिन, सर एलखिन। मास्टर साहब। हैया बाबा में दियौ ने, बाबा में दियौ ने। हे बाबा खाइयौ ने। एहिमे सुनऽ ने, मुखियो के सब पर ने छै। मुखिया सब बदल, ओ धिया पुता छै। हैया दोस्त जल लऽ कऽ बैस गेल छथि। अहाँ जल लऽ कऽ बैस किया गेलियै तऽ? अरे, हम तऽ जलमग्न कऽ देलहुँ। सबके जल दऽ देलहुँ। हँ, जलमग्न कऽ देलियै सबसे। दूटा आइटम बाकी है। मिठाई। रसगुल्ला लालो मोहन। ए भाईजी, हमहूँ खाइ छियै, ताहिके बाद देखै छियै। किछु एक पर। खा रहल छै, सब चीज बढ़िआँ छै। काल्हि कतौ भोज नहि छै यौ? गाँवमे डेली भोज होइ छै। गाँवमे महीनामे 15 दिन से बेसी हमरा सबके इएह भोजन करै छी, बुझलहुँ, जे बड़ा दुर्लभ छै। गाँव से बाहर जे रहैया बुझाय, हुनका लेल तऽ 100% दुर्लभ छै। हमरा सब अगिला पड़ाव मे अहाँके लालमोहन चलि एला, गुलाब जामुन चाचा पर सेहो छनि। चाचा, गुलाब जामुन टूटैया? दाँत लगबेलखिन एहि बेर तऽ कटै वाला हम पूरा रेती आयल छै। हँ, रेती आयल छै। की माधव, किछो चाही? रातिमे जगह किछो? पड़ैया। खले मुसर लालमोहन चूरि कऽ खायब। ना, नहीं किछु बचता। माधव बुझि गेलै, तू तोहर तऽ पाते खाली छै, कहै तऽ खा गेलै सबटा, जावत खा गेलै। भैया जो ने, इनका पर सबसे बेसी आयल रहे। देखियौ, आज के वहाँ एकटा सतघड़ी आके हौआ एकटा और पहिले बजबाक चाही तोरा। ओ सब मामा गाँव में छै। तोर नानी गाँव के मकुनमा खाइला नोत खाइला। दोहरौनी चलै छै ओकर। एक बेर एते कपार लल्ला के तऽ मुंह पर में लाइट ल। हाँ, रत्न का उमर जाइ छै तहन एतौ ओकर फोटो बढ़िया। ई छथि बनल है। ई छथि हमर सबके चचा। गुरुजी। गुरुजी। बहुत सुंदर। बहुत सुन्दर। ओरिजिनल खोआ। देखियौ अगिला पड़ाव में अहाँके ये रसगुल्ला आबि गेला। भऽ गेलै। देखियौ चाचा के चाचा रसगुल्लो ले लेते हैं। लालमोहने बेसी खा लेलक रसगुल्ला। अच्छा कम खेबै? लालमोहन बेसी नीक रहै छै, खोआ वाला रहै छै ना। लालमोहन पर आब बेसी लोग जोर दै छै। सब चीज बढ़िया छै ना। देखियौ एकरा लालमोहन आ रसगुल्ला दुनू संगे खाइ छै, बड़ नीक लगै छै एकरा। बड़ नीक लागै छै। तोरा की नीक लगै छौ? ई चुपे चाप अहाँके खाली खाइए तखन से खूब खेलक है। सबसँ बेसी एहि पट में इएह खेलक है। आ लाजो एकरा होइ छै से देखियौ। हाँ आइए। की भाईजी अहाँ की कहै छी? अहाँ चुपचाप बैसल छी, अहाँ खूब गंभीर नहि छै, चुपचाप खिचने जा रहल छै। आ चमकै केना छै से देखियौ भाईजी, चमकै छै। चमकै छै। खाय काल में पूरा खाना पर कंसंट्रेशन रहबाक चाही। हाँ आ देख सचे नहि चमकै। वाह गुलाबी रंग। ओ तोहर मोबाइल के क्वालिटी छै। हे नहीं नहीं, यहाँ के ओरिजिनल क्वालिटी है। एगो विसारो के देखा दियौ। ना ना ठीक छै। एकरा के किछु कहै छै सब? के उज्जवल तू तू किछु कह। विक्की के खुआ बढ़िया। विक्की के? हां भोर में काजो पर जेबाक रहै छै। हां काज पर विक्की के भोर में जेबाक रहै छै। कथी करै छै? देबहक तहन ने। तऽ देखियौ ई दही रसगुल्ला चलै छै, सब रसगुल्ला खाइ छै, ओहि संगे तिला अचार अहाँके जे छै से चलै छै। ई सब चकना बना देने छै, कहिया चकना छियै ई अहाँके। पूछै किया छियै यौ भाई? एक बेर और दियौ एकरा में। नहीं पहले खा दियो। हे रजनीश भाई दूटा लीजिए ना। यो महाराज दूटा लिया ना, खाओ ना। नहीं नहीं भऽ गेलै आब। देखियौ अहियो कात हैया पंकज भाई सब बैसल छथि। भाई हैया छथि सब। ई दोहरौनी चलि रहल है, दोसर तोर, एक तोर भऽ गेल, दोसर तोर के छै। हाँ देखियौ हमरो पर दऽ देलखिन जबरदस्ती, लेकिन खेबै। रजनीश भाईजी के छोड़ि देलियै यौ। हमरा नहीं चाहिए भाई। हे खाउ ना यौ। की चाचा भऽ गेलै अहूँके? जाय जाय बल्लू के नटवर बहुत दहाय वाला अछि। पानि देखियौ ने कते रस गाल। पानि पीबै छियै यौ भाईजी? हे पानि नहि पीबू, रसगुल्ला कहियौ ने तऽ पानि पीबै छियै। पंकज भाई एतेक टा के मुरेटा मारने छियै, कहै छियै नहि है। हमरा भोज करता राजा प्रिंस चलैत हैया। कम से कम घिचल जाय ना। हाँ हाँ सबसँ बेसी राजे खाइ छलथि हमरा सबके ग्रुप में, हिनके ओहिठमा भोज छै बुझलियै। सबसँ बेसी रसगुल्ला लालमोहन इएह खाइ छलथि।